काजोल एक समयमे बॉलीवुडमे एक छत्र राज कयने रहथिन, जेकि हुनकर अभिनयके लोक एखनो प्रशंसक छै, हुनकर अदाके लोक एखनो कायल छै। काजोल बॉलीवुडके लोकप्रिय अभिनेत्री सभमे सँ एक छथिन। हुनका हालहिमे हुनकर एकटा फिल्म, पौराणिक फिल्म रिलीज भेल रहै माँ, हॉरर फिल्म जेकि रहै, रिलीज भेल रहै, जाहिमे कि हुनकर अभिनयके ओहूके लेल ओ बहुत नीके जकाँ प्रशंसा भेल रहै हुनकर। मुदा अपने सबके एकटा बात बुझल अछि जे बॉलीवुडके कतेक लोकप्रिय अभिनेत्री छथिन, जिनकर फिल्म सब एक पर एक सुपरहिट सब आयल छै, जेनाकि कुछ कुछ होता है, कभी खुशी कभी गम, इश्क फना, आरो कएओटा फिल्म सब छै हुनकर। एते सुपरहिट फिल्म सब देने छथिन, जाहिमे लोक हुनका ओहीसँ चिन्हले जाइ छथिन। ओ कहै छथिन एकटा इन्टरव्यूमे जेकि हुनका अपन फिल्म अपने देखऽमे नीक नहि लगैए। मुदा अपने सबके एकटा बात बुझल अइ जे ओतेक लोकप्रिय अभिनेत्री छथिन, हुनका अपन फिल्म अपने देखऽ नहि देखै छथिन। ओ एकटा इन्टरव्यूके क्रममे ओ एहि बातके पुष्टि करै छथिन। हुनकासँ जे जखन पूछल गेलै सवाल जे अहाँ अपन कोन फिल्मसभ देखने छियै वा अपन फिल्मसभ देखै छियै कि नहि, तऽ ओ कहै छथिन जे हम अपन फिल्मसभ अपने नहि देखै छियै। किया तऽ कारणो कहै छथिन जे हुनका पढ़ऽमे बहुत नीक लगै छै, जाहिसँ कि ओ ओहि सबके मे बिजी रहै छथिन, जाहिसँ कि ओ अपन फिल्म सब अपने नहि देखऽ पबै छथिन। ओहिमे इहो बाते चीतके क्रममे हुनकासँ इहो पूछल गेल जे यदि अपने थिएटरमे देखऽ लए चाहबै तऽ कोन फिल्म अपन देखऽ चाहबै? कुछ कुछ होता है, शायद प्यार तो होना ही था फिल्म सब ओ थिएटरमे एखनो देखऽ लेल चाहै छथिन। आब हालहिमे हुनकर जे ओ तऽ कएओटा फिल्म सभमे सेहो काज कयने छथिन, जे अपने फिल्मसभ अपनहु नहि देखने छथिन। हालहिमे ओ एकटा 25 जुलाइके रिलीज होबयवला छै फिल्म सरजमीनमे सेहो नजर आबयवला छथिन।